देखै छियै पुराना घरसँ नया घरमे लऽ एलै आ सब काम खाली हमरा अकेले करऽ पड़ै नैके नैके दिया आदमी है ओकरा हम कथी कहू ओ तऽ अपने है दुलरी सही दुलरी कते चिकन है हम सोचै छलियै हमही एकटा खूबसूरत छियै लेकिन जे हो हमर दियादनी बड़ सुंदर है पूरा गाँव में अरे नाम तोरी लै के ई है। कथी करै छी गै एकरा बैठाबऽ नहि पड़लै तोरा बिलाड़े के सीट पर खलिया कोरा होइ है तऽ अहाँके सीट पकड़ियै तो दिमाग लेकिन नहीं लगबै छै तू नहि, तोरा एहिके लागी हम दिमाग से कथी चलै कथी छै। सोचै छियै जे कथी? फूलो के ई करबै एना काम के बड करऽ फूलो के पड़ै है अमेरिका लऽ जेबै ओतऽ घुमेबै मुँहो कान रह चाही अमेरिका घुमाबऽ नहि छोड़ दे ने कथी में लटकल छै तू एनिया ना कहै छियै तऽ ई नहि करबै तऽ के करतै तू छोड़ ना या ना कथी सोना चानी लेने छी की दिमाग नहि चलबै छै खाली मुंह चलबैत रहै छै दिमाग हमर कथी कोनो गाड़ी- मिल गाड़ी नहि छै है? बुझलही आटा नहि पीस सकै जे मिल जकाँ हालर चलबैत रहै छै गाड़ी बात है से सुन। चलेबै तो तोरा फायदा के लागी पीपी के ओते सुंदर लड़की से बियाह करा देलियै हमरा फायदा तऽ तोरा फायदा नहि कथी? खाना बनबऽ पड़ै छलौ घास लए जाय पड़ै छलौ माल जाल में जाय पड़ै छलौ आ अखनी छोटकी जब में काम करी तो बैठ के खाली फरमो ना गार्जियन बनना कहिया बनबे गार्जियन ओ तऽ बूढ़ नहि भेली से हम गार्जियन बनब ए, आ बूढ़ ओ बनै। नहि की है ओकरा हम बेसी जे काम में दलबै तऽ कथी कहतै हमर नाम नहि बदनाम करत ये जे हे हर बहै है ने बैल ओकरे लोग बेसी घर खोरनाठी तब ने कहे पनिगर बैल है तऽ कनिया के पढ़ा के काम करो ना कनिया बड नीमन है तऽ हम कहाँ कहै छी खराब है तऽ खराब नहि है तऽ ओकरा साथे हम खराब कैला करू अखन कनि मनि मात्रे करबै छियै नया है ना। बीमार भऽ जेबे तोरा दिमाग नहि काम करै हौ एते एते ढौआ हमरा लागत हॉस्पिटल मे तू बैठल रह हाँ आ कनिया के कही कनिया कनि चाय बनाब माथा दुखाइया हाँ फट सनी बनौते हाँ कनिया कनि ई काम कर तो अपने से खुरपी लगा भीड़ा लगबे तऽ कहते एगो तऽ काम करऽ वाला हेबे करे बाद में ईर्षा दोष करते ना हमरा केना बुझाइ है केना अहाँ के जगह में हमरा हाँ। आ हमरा जगह में अहाँ के रह के चाही साड़ी अथी साया पहिर के रह जाओ आ कहू भाबो के तो तोहर लोले काल एहि लोल पर एहने लोल जे रहे लोक के कि तऽ जूता खियाबै है आ निमन बात बोलबे तऽ पान खिएतू यहे लोल देख के तऽ अहाँ के पसीन भेलै आ बियाह कैलियै बात कर अरे भैंस के आगे बिन बजाए भैंस रहे पघोड़ाई भैंस के कतबो सिखबै तऽ एकरा बुद्धि ज्ञान औतै अच्छा ठीक है हम कहबै कनिया एगो चीज कहू तऽ कनिया के की खराबी है से हमरा कहू कुछो नहीं है कुछो तऽ नहीं है नहीं अखनी कतऽ गेल है घास करे गेल घास करऽ गेल है ने हाँ। देखियौ घास के कहू तऽ तकरा बाद कहबै कनिया कनि लाबऽ खाइ लए अरे पिपहियो अपना पार्टी के आदमी है कौन पार्टी लडुआ पार्टी भाई के साथ नहीं देतै सहोदर खून है तऽ भाई के साथ नहीं देतै आ हम चाहै छी ओकर कनिया खटै आ अपना दुनू प्राणी बैठ कऽ खाइ बड़ा खराब आदमी छी लेकिन अच्छा ठीक है जे कहै छी तेने करबै तऽ तो खुरपी में नहीं भीड़ भले बड़ काम करे के सको तऽ ले गोड़ जात आरो तोरी के हमर फायदा के चक्कर में अहाँ अपन फायदा निकाल रहल छी तऽ गोड़ जात न तऽ आहाहाहा। सारी पीपी कहिया एहन सुख पौते गे फूलो कैला ओकर कन्या नहीं जते से गे ओकरा तऽ पादऽ के फुर्सत नहीं होई है आय आँय ओ कथी करतै ओकरा काम काज करतै देह काजुल होतै बादमे जाकऽ अपन सोचल जेतै अहाँ के एते फुर्सत है पैते पैते पूरा घर महकेने रहै छी तो बेसी नहि बाज कम बाज आ कम चीज सोच कनियाके खाली तो काम करा बस भऽ गेलै हमरा एहन कह जे इन्द्रासना के परियो उठि कऽ अबितै जे तऽ रूपेमे खाली देखतै ओ अच्छा ठीक है एतै ना तऽ कहबै भैंसुर के गोर जा कैला भैंसुर के गोर जा भकली छै देहमे भिड़तै ओ नहीं है भिड़ा देबा के हम तऽ देखै छियै पूरा गाँवमे लोक सब कहै है जे ई बाजी बड़का नीक काम अपना सब केलियै कथी शुरू शुरूमे सब गोरा कहै एक दूगो आदमी जे नहि करबही बियाह के के बेटीवला देतै अरे बेटीवलाके पसीन कऽ कऽ अनलियै तऽ बेटीवला तुरन्ते हमरा भाइके पसीन कऽ लेलकै आ ततेक नीमन कनिया है से बाते छोड़ भऽ गेलै कते बड़ाइ कइने है तो कामे करऽवलाके बड़ाइ करबै ने सुतू अनसा अहाँके जहिया से शादी भेल ने तहिए से हम सोचै छलियै अहाँ कते सुन्दर छी हमर दिमागमे समझमे नहि आबै छलै कि अहाँ बनठावा जोड़ी केना बियाह कऽ लेलियै मजबूरी छलैया मजबूरी छलै हँ हे मजबूरी जहिया छलै तहिया बुझलियै बनठावाके घरमे राखू केहुनाके फुसला फुलियाके आ बहरा तऽ हम छीते छी हम तऽ अहाँसँ प्रेम करै छी, अहाँसँ एक दिन नहि भेट छी तऽ हमरा नीक नहि लगैत रहै। अरे वएह तऽ प्रेमे न, दिलो जान से प्रेम करै छी हम अहाँ से। आ हमहूँ का अहाँके कोनो कम चाहै छी से? हे, खाली बंठवा के पता नहीं चलक चाही। ओकरा नहीं पता चलते। बस हमरा अहाँ कथी, अहाँके फैमिली हब अलग, हमर फैमिली अलग, बस अपना सबके एंजॉय करे के। हाँ, ओकरा तऽ हम एक तोली फुसला के हंस के बात करली नहीं, सब बात भूल जेतै। सब भूल जाए? हाँ। बस एकटा काम आरो अहाँ करू कि केहुना के बंठवा जोड़ के दिन आरो रहू। हाँ। आ पूरा संपत्ति अहाँ अपना नाम पर कराओ। कहियो जे हमर हमरा नाम पर संपत्ति नहीं करबे। हाँ। हम नहीं रहबो तोरा जोड़े। करेबै आ तब अपना दुनू के शादी कर लेब। भागि जेबै, शुद्धे फुद्दी भऽ जेबै। हाँ। आ तब देखी बंठवा कथी कर लेतै। कुछो नहीं कर सकती हूँ। सुनू ना, क्यों होय तऽ नहीं? नहीं, कथी? एगो पप्पी दू ना। पप्पी ले। एकटा दू ना। ओहि दिन देने छलियै। वाह रे बाबू, ओहि दिन चलि गेलै, दोसर दिन ही ना। हमरा लाज लगैया। लाज लगैया? हाँ। नहीं देब तऽ हम रुसि रहब। चलू ना इस साइड देब। कोन साइड? ओहि साइड। दौ, छोड़ छोड़ छोड़। सुनू ना, कहलियै कि हमरा पैसा के काम है कि। हाँ। तऽ बंठवा से मांगब ने कनिका। ना टेंशन ले लू, हम मांग के दऽ देब। हाँ। हाँ। अहाँ कभी कुछ सामान हमरा किनऽ के आ फिर हम लौटा देब अहाँके। हाँ, हेतै। एकटा बात तऽ है। हाँ। फिफी के भाग बड़ तेज रहे से अहाँ भेटलियै। रे हम कुमार में अहाँके देखने रही ना, तऽ हम अहीं से बियाह कर। आ हमर भाग कते फूटल छली से ओहन बंठा जोरे बियाह हमरा भऽ गेलै। आब जे भेलै से भेलै रे, उ हेबो करी फिफी घर में तऽ बहरा हम छी ना, टेंशन कर लै छी अहाँ। आ जे कहलियै ताहि पर ध्यान देने रहब, भागऽ के है बियाह करऽ के है। हाँ। बुझलियै? हमरा फर्क नहीं पड़ी अहाँके बियाह भेल तैसे, तैसे कि हम अहाँ से दिलो जान से ज्यादा प्रेम कर रहल छी। हमहूँ करै छी। अपना दुनू आदमी के एकटा अलगे संसार रहतै, अलगे दुनिया रहतै। हाँ, अपना सबके धियो पुता बड़ सुन्दर रहतै। आ पिप्पी के जे धिया पुता होयत, ढेनवा ढुनमी सब होयत, केना बुझाइ अहाँके? मुसरी नाही तऽ गुरकल फिरतियल हेतै। पिप्पी के ना हमर रहबाक चाही। ठीक? हाँ। तऽ एगो पप्पी दऽ दू ने। ई एगो। नहीं, दोसरो दिन देब जा। अभी हम जाइ छै तऽ दूरे से। जाउ। बाय। बाजार पे भेटब वएह दुकान ला। ओके ओके। कि माय गे, ई तऽ है पिफी के घर बाली। आ अठीबा जोरे कथी के बात चलै एकरा दुनू के? देख तऽ बियाह भऽ गेल है आ केना ओकरा जोरे बतियाइ है। बड़ लबरी ही के जा छै, हम फूलो दीदी के कहि दिअ। कथी भेल? आय हौ, एकटा बात कहत हमरा। तोहर भौजाइ बड़ फटकैत रहै छथिन, बोले हमर दियादनी एहन है ओहन है, आ देखी तऽ घर वाली के घर वाला पर ध्यान नहि, आ दोसरो मर्दवा छोड़ा दे फुसुर फुसुर करऽ जाइ छै खेत ने। दोसर मर्दवा छोड़ा दे रे? हाँ, अठीबा जोरे, अठीबा जोरे देखलियो अगर घर वाली के बतियाइत। कोई तार बेटी कते हिम्मत भऽ गेलै गए पतियाइ के? हाँ तऽ कथी, हम अपना आँखि से देखली गो दुनू के। आइ हम जाइ छी घर रे, वो सार बेटी के बाप से भेंट करेबै। किया न गेलियै, किया न किया न भऽ ठीक है जाइ है। भन्ने कहि देले ई बात, तू केकरो नहीं कहिए। आइ जाइ छी हम सार बेटी के देखबै छी, रुक ना। कहै छली केकरो नहि कहिए, हम तऽ कहै छली जाइ छी फूला भौजी के कहि दिअ। किया न घर वाली कहि नहि से नहि जाय दूर कुछ कर। चल दस पुतल लाओ घर में। गे माय गे, कथी भेलै? कथी भेलै बाहर से पता या घर में? कथी भेलै बाहर में? तेहन से बियाह करा देले ने, हमर किस्मत फूटि गेलै। ओकरा हम नहि छियै पसीन, ओकरा दोसर छोरा मर्दावा पसीन दे। ऐ, ककरा दिया कहै छियै? कत सपना कैलियै? हम सपनेबै कैले आय? भेलै कथी से कहू ना, बढ़िया से कहू ना। लोने छिने गो महारानी के घर में बियाह करा के हमरा रे। हाँ। से दोसर छोरा मर्दावा जरे खेत में बात करे है। हे, खरे खरे गाय नहीं गिरियो। हम गाय गिरी? यहन खराब बात कहै छी उ पवित्र आत्मा पर? आय, पवित्र के मिसाल है उ, तते सतवर्ती है अहाँ के। हाँ। कनिया यहन कनिया तऽ कहै छी कखनो भेटती, अहाँ तऽ भाग्यशाली छी। हम तऽ कहै छी भेटहु के नहि चाही ओहन कनिया। से तऽ नहि भेटत तऽ बाप रे बाप, आ भेटत तऽ दुर्भाग्य ना। आय, ओते एते नीक कनिया कऽ देने है भैया अहाँके तऽ पूजा तऽ कर गैर भैया जरे रहै हमरा जरे केना रहतै हे बरन झट्टे हम काने में भूर कऽ देबै हम बेसी जे पीत लहरली तऽ ओकरा पर आँच उठबै छी कतऽ गेलै मोन साइड के हम काटि देबै कथी कटबै अहाँ कथी भेलै की भेलै रे पागल भऽ गेलै अहाँके भाई ओते नीक कनिया कऽ देने छी एकरा वैल्यू नहीं है कथी भेलौ भेतै कथी कहे कहे दुन कनिया के दोसरा मर्द बाजर चक्कर है। हाँ या उ राइये देबो बेसी शंका उपशंका के लेता घर में हमरा जरे कहिया ठीक से बजे हा तऽ ठीक से बजे तोर निमन से बजबी तब न बजता हाँ हम जे कहबै दाइ हम अगरबत्ती देखेबै हम नहीं खराब उ नहीं खराब अहाँ छियै बुझलियै तोरा अहाँके कहलको। सोच खराब है। जब भी जाइ छी बजबैत रहै छी तभी पीटैत रहै आ ई बात के पीटैत रहै कहलको है देखी देख सबसे पहिलका बात है ई देखऽ में छोट है हां आ वही नमहर हां तऽ ओकरा बुझाइत होतै जे भाय आयल कि भतीजा आयल ताहि दुआरे ओ ओकरा संगे व्यवहार करैत होतै अहूँ एग्जाम्पल दै छी केहन की जाने के लिए तऽ केना पिटतै के कहलकै ई बात अहाँके से कहू तऽ? मनसा कहलकै देखलकै उ मनसा देखलकै हाँ अपना आँखि से कनिया हाँ खेत में घास कटे गेल छलै तभी चुप तो चुप हम अखने फैसला कऽ दै छी कनिया एनी आबऽ तऽ कथी अहाँ नहि भेलै बजियौ अहाँ नहि बजियौ अच्छा बैसू तऽ कहलियै हाँ। कहियै यौ कही ना कही ना पूछना कहलियै बियाह से पहिले ककरो जरे लव तप करै छलियै गे माय गे माय एहन काम कहियो नहि कैली दीदी तऽ नहि केलियै तऽ खेत लगमे ककरा लग बतियाइ छलियै का ककरो से कोन यारबा छलौ ऐ ऐ चुप हम पूछै छी ना कोई नहि छलै कनिया नहि कोई नहि छलै कहियो हम झूठे के अहाँ आगि लगबै छियै मोन कपार फोड़ देतियै हम केना झूठ बाजि के ए ओ छौड़ी आगि लेसने होतै ककरो से तऽ नहि बतियाइ छला नहि नहि आ देखला यदि सही बात पकड़ेतै तऽ हम कोदारि लऽ कऽ काटि देबो नहीं के कहलक ये मुँहे एहन देख बात? के देखियौ ना आहा हा हा जोता बजेने आता मनसा के बजना तऽ ई आगि लेसबी ओतबे खेती में रहै है के कहलक ई वाला से अरे तोरा पता तोरा पर हमरा सबके पूरा विश्वास है आ ये छौड़ा के कोई ने के कान भरि देलकै मनसा कहै है आ ओकरा आबऽ दह तब हम जरे देखबै छी। है ये तो नी कनिया कह के लेली तऽ सब गोरा जरे आ झगड़ा लगबै है, तही दुआरे कनिया तो कहू जे एहन काम भेलै करै छा से बढ़िया से कर हाँ ओहिमे कोनो आपत्ति नहीं है लेकिन खराब काम नहीं कर ओहिसँ इज्जत डाउन होइ है हाँ उ सोचब लाय हबे पूछा है गे, है कनी आता कथी भेलै आइया बैठ अभी हमरा कथी कहली से कही त कतऽ तू देखलियै ककरा देखलियै ओकरा देखली गा पोखरी महार पर बैसल एकरा अठीबा के तऽ कहै छै जे बेगर सेती के हमरा नहि फंसबू जहन छी तहन कहब ने ये यहाँ तऽ बड़ झूठ बजै छी हम झूठ बजै कथी है चुप घर वाला चुप के चुप माथा पर हाथ धऽ कऽ क्रिया कथी खरी भेलै कथी कथी सब देखलियै से कह हम जाबे छली पोखरी महार पर से आबै छली खेत ल आ ई आ अठीबा दुनू दुनू जना बैठल छलै दुनू कोइ आ बात करे हब हमरा पैसा दू अपना दुनू कोइ बियाह कऽ लेब लब का मेहर कनिया के कहाँ एको उन रत्ती लाज नहि भेलो तोरा है पहिले हो सच बात ए सच बात नहि होते तऽ कथी दू तीन दिन देखलियै अपना रोड पर बाटे अठीबा के बौआइत धनाइत हँ हमरा एहि पर शंका लगैया कहू तऽ ई झूठ कहे माय मोरे कहू ना बाज ना झूठे कही दीदी उ तऽ न हम कला झूठ बजब माय या मारे कहू ना कहू तऽ माय मारे पिपी हाँ ओना नहि होतो पकड़ा गेलो चोर वहिना पकड़ा गेलो घर में ल जाओ वो तो बात का ए, चल हाँ बोल तिने वाला घर वाला लगा पी। हमर घर वाला तिने बंठा हबे बंठा चल तक कला बियाह कैले ग सब तोरा पर चलते भेला बुझल है अरे हम थोड़बे भीतरी पैस के देखल जब मन में कोन गुल खुला है एकरा बाज ना ले बजाय हाँ बाजा ना अखनी सच सत्य बात कह ना हाँ कह ना हम तो अठीबा के देख लेबे तो हाँ कह ना तोरा जान बच ऐ, जेतऽ झूठ जे बाजैत रहबै ने तऽ सीधा नहिरा भेज देबै आ डिवोर्स करा देबै हाँ। तब छिछियाइत रहब तऽ चुप मर्द चुप आवाज चुप अठीबा फंसल क कोनो बात में कथी सब कहल अठीबा अच्छा ई बात नहीं कोनो बात कहल को अठीबा हैं ऐ बाऊ के बाज ना ने मारू ना तो बाज ना कहलक कि सब घरारी आरती ने अपन नाम करवा ले से बात रौसा आ अपना दुनू कोई शादी कर ले रौसा भेला मन ठंडा भेला रे भाई हम नहीं सोचे छलियो तो एकरा तू अपन नाम करा ओकरा तो स्वीकार हो वो तोहर घर वाला हो आ हम जाइ छै ओकर घर संपत्ति अपना नाम पर करबै ई सार के एतबे खेत रहे चुगला और के चुगल पानी करती आ हमरा जे चटसानी कहि दैत रहै छै चुंगली है चुंगली है निमनो बात आबै से छै अहाँ बात सबके नहीं है कहत चुंगली देखियौ बना दै छी मुँह से अहाँ बड़का भारी चुगली लगै छियै लेकिन मन से तऽ नहि छी ताहि दुआरे कहलियै आ की जान गेलियै मुँह से एते सत बरतिया मन के केहन खोखला है हमर देवर के देखी तऽ हमर चक्कर पुरने कपार फोड़ देते जाओ ओकरा सम्हारू भागो अपन घर वाले के नहीं सम्हारे है अहाँ अपना कनिया के सम्हारू हम जाइ छै घरे भागो एकरे से बियाह कऽ देने रहती तऽ कते नीक रहती।